हाँ ये बौआ सब अहाँ आरके गारामे लहसुन आ काला धागा है बान्हल? नहि बान्हल यै? आइ कलशा बैठले दुर्गा पूजा के नवरात्रि के 9 दिन आदमी चमड़ा वाला जूता गर्दन में पहन लिया। बुझलियै यै? आ तब तहु से नहीं हैत कि ना लहसुन? हाँ लहसुन तोरा कहै छियौ लहसुन और काला धागा और एते तऽ बड़का सुइया नहीं होई है से सब लटका लेब। एक एक अंगुरी वाला दू दू अंगुरी वाला मोटका मोटका सुइया से गर्दन में लटका लेब। कोनो डाइन जोगिन नहीं करत। अगर जब करत कि नहीं डाइन जोगिन और कुछ तऽ की करब? दालि दर्रे वाला जाँता होइ है से जाँता लऽ लेब आ नहीं तऽ मसाला पीसै छियै से सिलौट लऽ लेब। आ की करब? रातिमे ओकरा देह पर पटकि देबै, चाहे ठेहुना पर टांग पर पटकियौ कि चाहे कतहु पटकि दियौ, देखियौ ने ओकरा पूरा गुण बाण सबटा छूमंतर भऽ जायत। बुझलियै? जाँता सिलौट और अथी ओरिया के राखब। देखियौ कथी कहै बौआ और देखियौ। हाँ। ये टी-शर्ट फाड़ लो।